रात अखनी देखै छियै फोन लगबै छियै बारी छोड़ी तऽ बड्ड भाव खाइ छै बड्ड महग छै देखै छियै केना की सेटिंग होइ छै मारै छै झटका हँ घंटी तऽ जाइ छै दया गे ए दया कतऽ गेलै ई फान केना उठबै छै नहि उठबै छै सुनै छै छोरी कतऽ गेलही गे आ आ हेलो हेलो अहाँ के बजै छह बाहो जी हमे बजै छियै कौन बनेगा करोड़पति से बोलै छी हम मतलब कथी ओकर बात हम नहीं समझै छी अपना भाषा में कह तऽ हमे अमिताभ बच्चन बजै छी कौन बनेगा करोड़पति से ये यहाँ का यहाँ का शुभ नाम की भेलै हाँ हमर नाम नहीं बुझने छियै नहि बुझना छियै आयो हमर नाम तऽ सब दसना दसना कहै छै आ असली नाम छी रेशमलाल राजवंशी ए तऽ अहाँ अमिताभ बच्चन हीरो बजै छियै जी, जी, हे जी, भगवान जी। यौ ने हमरा घर पर कनि खा पी कऽ जाबियौ नहि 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 बहुत भेलै बुझलियै ने रेशमलाल आ राजवंशी दाइ गे ए, अरे चोर पढ़ै छियै हाँ दिए दिए। ए उ तू कतऽ फेरम घरमे छलियै ए, ओतऽ सँ कहै छै बनेगा करोड़पति की की देखे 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 ए देखी तऽ हेलो हेलो आ, हम नहि चिन्हलियै हम राम खेलन छी ए, बाबूजी कने नीक सँ बाजि बाबूजी हम बगलेमे यऽ? बचन छियै हाँ चुप बाबू हेतै बाबूजी बगलेमे यऽ हाँ बगल में कनि हमरा से हटि कऽ छै कनि हटि कऽ छै कहू ने लिअ तब हम कोटे भाषामे कहै छी अहाँके पासमे चारिटा ऑप्शन यऽ बुझलियै ए बी सी डी की ऑप्शनके नामो हम कहै छी कहू ने यहाँ राहड़िके बगीचामे भेटबै एक नंबर ऑप्शन ई भए ये बी भए गेल यहाँ धान खेतामे भेटबै की केना सी अहाँके भेट गेल फुलबाड़ीमे भेटबै की केना आ डी भए गेल इसकुलके पछुआरमे भेटबै की केना एहि चारिटामे एकटा हमरा कहू कोन पर लगा दिए से कहू कही ने कोन कोन पहा पर जेतै कथी कहै छौ हाँ कहू ना कहू ना कोई पर लगा दिए नंबर कथी ये पर ए ठीके छै राहड़ी अथीमे भेटबै बगीचामे ना अच्छा लिअ ठीक छै तऽ अपन याद रखना रह काल्हि मिस नहि होना चाही हेतै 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 लिअ लिअ राखै छी बाय रख बाय आ की कहलको हाँ बाबू हाँ बाबू तऽ ना बातो ने ख्याल है तो रिजल्ट निकललै यऽ कथी में फॉर्म ने भरल यऽ उ ए अमिताभ बच्चन वाला जे कहलको करोड़पति वाला करोड़पति वाला में फार्म भरने रहे हाँ वहाँ नहि भए गेलै पास भेलियै बाबू पास भेली रिजल्ट दिया लो कथी लए उमताइ छ हाँ 9 महीना के बाद एतै रिजल्ट हाँ तारा तत्काली पास हाँ तऽ तत्काली पास क्या देलको हाँ माने अमिताभ बच्चन पास क्या देलको हाँ अमिताभ बच्चन पास 9 महीना में रिजल्ट एतो देखो पर इंतजार करऽ पड़तै हाँ ले ले, कहला हाँ मोबाइल तऽ तोरे छियौ मोबाइल तऽ हमर छै तऽ हम हे भगवान कहै छै पास तऽ भए गेलियै आ रिजल्टे तऽ बड़े हम भम लगैया हमर 9 महीना अरे तोरी ने ताबत एक गोरे के जन्म भए छै धिया पुता पैदा भए छै 9 महीनामे आ ताबत तक हम इंतजार एक युग के जमाना रहि गेलै परीक्षा हेतै नौ नौ महीनामे रिजल्टे भेजतै आइ काल्हि बाबू तऽ दुनिया बुझबे नहि करै छै केहन दुनिया छै देखै छौ हेतै। 9 महीना मे रिजल्ट हम तऽ सब खेल बुझै छियै 9 महीना वाला वएह करैत करैत तऽ हमरा एतेक बूढ़ भेलहुँ ले जाओ काम कर कोनो टेंशन नहि ने बाबू हमरा टेंशन से तऽ आबै माथा फाटल जाइ छै 9 महीना कनिए भेलै हँ